कार्यक्रम के अध्यक्ष जी, प्रमुख अतिथि जी, मंचासीन परमादरणीय व्यक्तित्व लोकनि, सभा में उपस्थित बंधुगण, उत्तराधिकारी महंत जी, आज यही लोकार्पण कार्यक्रम में सबसे प्रथम हम बधाई देवल चाहबै सुजीत बाबू के जे आइ हिनकर 16हम पुस्तक के लोकार्पण कार्यक्रम अछि। बहुत साहित्यकार सब, बहुत लेखक सब श्रम दै छथिन, दिन राति लिखै लिखै छथि, लेकिन प्रकाशन के बिना हुनकर पुत्र, हुनकर पौत्र ओहि लिपि के लऽ के बैठल रहै छथिन आ कहैत रहै छथिन कि हमर पिताजी के लिखल है, हमर बाबा के लिखल है, एकर प्रकाशन के अर्थ हमरा संकलन नहि भऽ रहल है, प्रकाशन के जोत नहि जगि रहल है, ताहि कारण से प्रकाशित नहि भऽ के ओ अहाँके पेपर के आयु समाप्त भऽ जाइ छै। 50-50 वर्ष, 25-25 वर्षसँ लिखल धरि चेथरी चेथरी भेल लिपि सब अहाँके बहुत लेखक सबके घरमे ओहिना पड़ल छै। एहन परिस्थितिमे इस संघर्षमे अखन जे अन्हार घरमे डिबिया ई 27 गोटे लोक के चित्रण करके जे लिखले छै, हमरा बुझाइ ओहि सब गोटे से पैघ अपने सुजीते बाबू छै जे 16टा पुस्तक के लिख के एकरा अहाँ के प्रकाशितो करा लेलखिन, लोकार्पण करके समाज के अर्पितो कर देलखिन एहि कम उम्र में। ई हिनकर अपने के दृढ़ता छै, निश्चय छै आ लोक प्रति के जे समर्पण छै, भाव छै, ताहिके हम नमन करऽ चाहै छी आ शुभकामना बधाई दैत हमरो सन व्यक्ति के एहि पुस्तक में समाविष्ट करे के जे प्रयास कर देने छथि ताहिके लागि साधुवाद देबला चाहै छी, धन्यवाद देबला चाहै छी। हमरा बुझाइए हमरा धरि नहि, मुदा हमर आबऽ वाला संतति ओकरा बुझऽ में एतै कि हमर पिताजी, हमर दादाजी, हमर परदादाजी कतेक कष्ट करके हमरा सबके एहि स्थान में लेले छथि। कियाकि नव बच्चा जे अबै छै ओ सुविधा संपन्न अवस्था में अबै छै तऽ ओकरा नहि बुझाइत रहै छै कि हमर पूर्वज कतेक कष्ट करके आर्जन केले छथि हमरा लगी स्थिति के। तऽ हमरा बुझाइए बिसरल बात के ई पुस्तक पलटेला के बाद हमर आबऽ वाला संतति ओहि चीज के देखते स्मरण करते कि हमर पूर्वज कते कष्ट करके ई चीज के आर्जन केने रहे, से बात के ज्ञात ओकरा जे होते तऽ ई समाजक लेल अहाँके हितकर बात होती, अहंकार के अहाँके निराकरण होते। ओहि समय में ओ सदमार्गी बच्चा के रूप में सब लोग रहते, से बात हमरा बुझाइए एहन किसिम के एकटा समाज के रचना हेतै से कहै पुनः सुजीत बाबू के धन्यवाद देबऽ चाहै छी, बधाई देबऽ चाहै छी, शुभकामना देबऽ चाहै छी। धन्यवाद।